देखियौ, एहिठाम देखियौ, ई भेलै शिवलिंग। बीचमे छै लाल, दुनू बगल छै पियर। ई भेलै जलधरी। जलधरी कहै छै अरघाके। पीला का भी है, लाल से भी निकला है। की हाल चाल अहाँ सबके? तऽ आइ निकललहुँ हेँ, मन भऽ गेलै कनि मंगरौनी एकादश रुद्र घुमैके आओर अपन टीमके साथ। पहिले जे बैंकमे काज करै छलियै, सब गोटा सङ्गे एलखिन हेँ, तऽ हुनके सब सङ्गे जा रहल छियै एकादश रुद्र। तऽ चलू, आइ अहूँ सबके दर्शन कराबै छी एकादश रुद्र महादेवके। देखियौ, ई अहाँ सबके लागैत हैत शहर छै, लेकिन ई जगतपुर छै, सौराठसँ कनिके आगाँ। आओर देखियौ, अपार्टमेंट जे बनल छै, एकदम शहर जकाँ लागि रहल छै। आओर ई सब चीज आब गाँवमे भऽ रहल छै। आब चलू एकादश रुद्रके रास्तामे सीधा। तऽ हम सब आब पहुँच गेल छी एकादश रुद्र आओर चलू अन्दर दर्शन करै छी आओर हम सबके दर्शन कराबै छी। तऽ इएह मन्दिर छनि महादेवके। 11टा रूपके दर्शन बस एहिठाम तऽ हैत, ठीक छै? आओर कतहु जेबै तऽ एक सङ्गे 11टा रूपके दर्शन कतहु एक सङ्गे नहि हैत। बस इएह ठाम मंगरौनीमे एकादश रुद्र छथिन। आओर मन्दिर अहाँ सब देखियौ, कंस्ट्रक्शन चलि रहल छै बहुत। मतलब पहिले छलैए एहिसँ कनि छोट, आब पूरा पैघ भेलैए आओर चारू तरफसँ बनि रहल छै। एहि साइड तऽ मन्दिर फिलहाल बढ़िआँ छलैए आओर बाँकी एम्हर बनि रहल छै। देख रहल छी, लागल छै ने, तख्ता सब लगले छै आ बहुत नीक लागि रहल छै। आओर बहुत पैघ भेलैए एहिबेर, कियाकि छोट बहुत छलैए, आब विशाल कनि बनेलियै तऽ नीक लागै छै ईसब। तऽ चलू, आब पहिले हाथ पैर धोली। देखियौ, मन्दिरमे एलियै ने, मन्दिरके मन्दिरमे कटहरके गाछ छै, ठीक छै? एतऽ एतऽ देखियौ, मन्दिर छै, मन्दिरमे कटहरके। अरे, केहन कटहर छै, ऐंठल। नहि नहि, देखै छियै, एकदम ऐंठ गेल छै पूरा। देखियौ, इएह सब छै। कटहर फड़ल छै बढ़िआँ गाछमे, ठीक छै? आओर ई ऐंठल कटहर छै पूरा, ऊपरसँ लऽ कऽ नीचाँ तक सेम कटहर छै पूरा। देखियौ, पहिले हाथ पैर धोली। देखै छियै, जूता पहिरने छियै। आओर एहिठाम ई भेलै, एम्हर पोखरि छै। अहाँसभ चाही तऽ पोखरिमे हाथ धो सकै छी, ठीक छै? आओर कल एम्हर सेहो छै, तऽ कल पर सर सब हाथ पैर धो रहल छथिन। हमहूँ धोबै तकर बाद। आओर बाँकी अहाँसभ एम्हर सेहो छै, घाट छै। जिनका पोखरिमे इच्छा हुए पैर हाथ धोइके, पोखरिमे, लेकिन पैर हाथ धो कऽ मन्दिरमे जाय, सीधा सीधा बात छै। तऽ चलू, हमहूँ हाथ पैर धोली, कियाकि पान खेने छी, तऽ कुला तुला कऽ कऽ तकर बाद मन्दिरमे। तऽ आब हाथ पैर धो कऽ चलू मन्दिर आओर अहूँ सबके दर्शन कराबै छी, ठीक छै? आब लऽ चलै छी अहाँ सबके अन्दर। पूजा भऽ रहल छै। देखियौ, इएह छथिन महादेव। आओर ई एक 11टा रूपके महादेवके दर्शन अहाँके बस एहिठाम मंगरौनी एकादश रुद्रमे हैत। देख रहल छियै, सर सब भऽ छथिन। आओर देख रहल छियै, पूरा एकदम कलश सब लटकल छै एम्हर, मूर्ति एम्हर। आओर एहिठाम अहाँके फेर वएह कहब जे एक जगह 11टा रूपके दर्शन एहिठाम तऽ हैत। आओर रूप सब देख रहल छियै आओर जते शिवलिंग देख रहल छियै, सबमे हरेक महादेव छथिन, अपन प्रकट भेल छथिन। सबके सब लिंगके अलग अलग खूबी छै। देखियौ। छूट जाते हैं, इसीलिए यहाँ पर ओम नमः शिवाय से काम नहीं चले। तब वो प्रश्न किए जो तब क्या कहेंगे? तो बोले बाबा, चूंकि ये आदि गुरु शंकराचार्य द्वारा ये प्रचलित पंचाक्षर मंत्र है ओम नमः शिवाय, उसको तो मैं बदल नहीं सकता, लेकिन इस जगह पे आके उसमें 6 अक्षर और जुड़ जाता है और 11 अक्षर का 11 अक्षर महामंत्र बनता है, जिसके जाप करने से सब आ जाए। ओम नमः शिवाय, उसके साथ ओम एकादश रुद्राय, ओम नमः शिवाय, ओम एकादश रुद्राय, ओम नमः शिवाय, ओम एकादश रुद्राय। एकादश रुद्र कहने से 11 महादेव आ जाते। 100 बार ओम नमः शिवाय का जाप करने से 100 जाप का फल होता है। अगर 100 बार ओम नमः शिवाय ओम एकादश रुद्राय का जाप करने से 1200 जाप का फल होता है। अगर 11 बार जपेंगे तो 132 बार जाप का फल होता है। 1953 ईस्वी में इनका स्थापना हुआ और 2000 ईस्वी से वर्तमान तक जिनका जो रूप है, अभी हम वर्णन नहीं सुना है, आइए दिखाते आइए। हम देखने छी तो आओ, देखने छियै, आओ इधर आइए, इधर आइए। एहिठाम देखऽके छै कि हमर एहि कात हम तऽ देखायब। आउ ने एम्हर। आबि रहल छै, देखियौ, सब देखियौ, एहिठाम देखियौ, ई भेलै शिवलिंग, बीचमे छै लाल, दुनू बगल छै पियर। ई भेलै जलधरी, जलधरी कहै छी अर्घाके। पीला का भी है, लाल से भी निकला है, मुँह 5 ठो निकला है, 1 2 3, ये हो गया 4, और एक इधर से दिखाई दे रहा है ना यहाँ पर गौरी शंकर पंचमुखी शिव। इधर इधर आइए, आइए आगे आ जाइए। देखिए ओंकार स्वरूप महादेव, जटा कपार नाक मुंह वगैरह ओंकार स्वरूप महादेव। ये हुआ महाकाल का गदा। ये तीनों स्वरूप 2000 ईस्वी के 10 मई से 21 मई के बीच में इसमें प्रकट हुआ। उससे पहले जिस तरह ये ब्लैक है ऐसे ही ये काला था। 11 रोज के अंदर में 24 साल पहले ये तीनों रूप इसमें प्रकट हुए। उसके बाद श्रावण आया और किरण फेंक रहे हैं, सो उदय भी है और अस्त भी है। फिर और किरण उसी में समा रहा। ये भीम रूप में हुए हैं, तो भीम का ऊपर में ये गदा बना है, गदा, और ये डंडा अभी भी धीरे धीरे बढ़ रहा है। मतलब जो जो है उनमें वो रूप प्रकट हुआ। इससे भी चमत्कार जो हम दिखाए हैं इसमें, इससे भी चमत्कार अगर किसी सोमवार के रोज अगर मौका लगे तो कभी अवश्य दर्शन करें। शाम में होता है 4 बजे से 6 बजे तक इनका विशेष श्रृंगार पूजा। प्रत्येक सोमवार को रुद्राभिषेक षोडशोपचार पूजन होता है। तो 2 बजे से 4 बजे तक इनका अभिषेक होता है। हनुमान इस स्वरूप का दर्शन उस दीवार में घड़ी है, घड़ी के नीचे में 2 छोटा वाला फोटो दिखाई दे रहा है, उसमें हाथ उठाए हुए कांची कान को पीठ के जगतगुरु शंकराचार्य जयेंद्र सरस्वती, और वैसा ही फोटो उस साइड में है जिसमें जगन्नाथपुरी के शंकराचार्य निश्चलानंद सरस्वती। ये दोनों शंकराचार्य बारी बारी से इस जगह पर आए और बोले जो विश्व ही रोज में इसमें काम आए। देखियौ ई श्रृंगार एखन भेलैए। तऽ ई दर्शन केलहुँ। और अहाँ सबके अगर भव्य दर्शन करैके अछि ने तऽ देखियौ एहिठाम और ई फोटो देख रहल छियै। सोम दिनके अहाँ सब आउ, सोम दिनके बहुत नीक एहिठाम दर्शन। ओतऽ दही स्नान, घी स्नान, जते एहिठामके लोक सब छथिन ने सब एहिठाम आबै छथिन आओर पूजा होइ छै। तऽ एहिठाम सोम दिन बहुत जबरदस्त तरीकासँ पूजा होइ छै। तऽ अहाँ सब आउ आओर एहिठाम दर्शन करू। चलू तऽ भगवती छथिन को दर्शन कराबै छी अहाँके। देखियौ महादेवके शिवलिंग आओर भगवती छथिन भुवनेश्वरी, भुवनेश्वरी भगवती। दर्शन करू। देख लेलियै। आओर चलू सामने चलऽ चलै छी हम कनि आओर नजदीक। आओर ई कैंपस, ई काल भैरव बाबाके मन्दिर, जतऽ महादेवके मन्दिर होइ छनि ओहिठाम ई मन्दिर रहिते टा छै, हिनकर प्रतिमा। आओर ई शायद सामने आओर ई गाछ, एहिमे तऽ खूबी छै। हिनकर कहानी हमरा ओतेक ढङ्गसँ पता नहि, पिछला वीडियोमे हम बनेने रही, कनि ध्यान परसँ उतरि गेलै। बाँकी देखियौ अहाँ सब। आर ई सामने हैया देख रहल छियै ने, दूटा गाछ एक संगे, आम आओर महुआ। देख लेलियै। बाँकी विशेष जानकारीके लेल अहाँ पिछला वीडियोमे अहाँ सब जा सकै छी, ओहिमे हम बतेने छियै। तऽ दर्शन केलहुँ अहाँ सब, एतऽ आयल छलहुँ हेँ। लेकिन एहिठाम असली दर्शन मतलब मजा तखन आयत ने जे सोम दिनके जे होइ छै ने, सोम दिनके पूजा जे होइ छै ने, बड़ी भव्य होइ छै। हम एक दिन आयल छी एहिठाम सोम दिन, सोम दिन बहुत जबरदस्त लागत आओर बड्ड मोन लागत एहिठाम पूजा करैमे, कियाकि भीड़ो तहिना रहै छनि आओर महादेवके जे श्रृंगार होइ छनि, अभिषेक होइ छनि, दूध घी, एहि सबमे देखैमे बहुत मोन लागत, ओहिठामसँ जाइके मोन नहि करत। हम एहिठाम आयल छी ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी, अगर आबै छी तऽ सोम दिन जरूर आउ, सोम दिन बहुत मजा आयत।